करैत मरि जाइ छी। अकेले की करी, मालो जालके देखी, घरोके काम करी। हमरा तऽ केओ अहरिया गहरिया नहि यऽ। भगवान सैनो तेहने देलथि आ दियरो तेहने देलथि। आ की भेल? दुकान वाला के पैसा केना नहि दे भैया हैं? पैसा किया नहि दै छै? पैसा छै घरमे राखल। जे हमरा ओहि हम बुबै छी कहै लेल। हाँ तऽ हमरा बेइज्जत केलक तऽ कहै लागि। बेइज्जत केलक? हम घरमे छै पैसा राखल जे हम नहि दऽ रहल छियै? हाँ तऽ उधारी ले आबै छियै, पैसा नहि दै छियै हैं? उधारी हम जे छियै आनै लेल? हाँ, हम कहियो ओकरा दोकानो पर गेलियै? भैया गेल छलै ना तऽ केला नहि दे? भैया बुझियो नहि काम काज करबै तऽ कतऽसँ देबै रुपैआ? हाँ मैं नहीं तो हम जहाँ तऽ हम बेइज्जत सुनिए। तऽ हम की करू? गेलो रास्ता से जाय छलो दुकान वाला। हम की करू से कहू ने। कमेबै खटेबै नहि तऽ कतऽसँ हम पैसा आनि कऽ दी? पिछला महीना देने रही माय से आनि कऽ 30,000 रुपैआ। तऽ भैया के केला नहि कहै छियै हैं? किया नहि कहै छियै भैया? की कहबै भैया? नीक लोक रहितै तखन एहने दिन देखतै? हाँ, हम उठा हाँ तऽ भैया तऽ जाय नहि, ओहि रास्ता से जाय नहि, हम ने जाइ छी तऽ हम बेइज्जत होइ छी। ओहि रास्ता बहुत भऽ गेल अहाँ सब। कतौ हम काम करै जेबै से होइए? बहुते भऽ गेलै हमरा सबके तऽ। हाँ, बेसी हाँ तऽ हम हम नहि बाजू। हाँ तऽ हम जे काम करते तऽ एना नहि उधारी रहिते, नहि करै छियै तब ना। नहि, अहाँ तऽ कतेक की अथी कऽ देने रहितियै, बुझलहुँ ने? तैयो कहाँ लाज होइए जाके कतौ काम करब से? अच्छा, माने हमही हाँ? खा लेलियै, सब सदैये। तऽ अहाँ नहि खा गेलियै तऽ हमही सब खेलियै? सब मिल कऽ खेलियै ने, सबके सदबै कथी यऽ ने। तऽ अभी कहाँ से पैसा देबै? अहाँ जतऽ देखो से हाँ दियौ। तऽ अहाँ बुझियौ, कहलक अहाँ दुनू कहलक भाइ घरे आ रहल छियै। हम घरे आबि कऽ की करतै? घरे आबि कऽ की करतै? एते तऽ हाँ एते तऽ बेइज्जत करत तऽ अच्छा हाँ, लागत? तऽ ठीक छै, अहाँ सबके नीक लागत। अहाँ सब देखबै आँखि पसारि पसारि कऽ। तऽ करियौ। अहाँ सब आँखि पसारि अहाँ जोगाड़ पसारि करियौ ने। कतऽ से हम जोगाड़ करी? कतऽ से करी? जो बुझलहुँ ने हाँ पैसा के गाछ। हाँ तऽ अगलो बेर तऽ एनते कहै छलै, हाँ? केना लेलियै छल? केना अरे सधा लेलियै? देब। हाँ तऽ लेलियै अहाँ सबके चालि से, बुझलहुँ ने? अहाँ सब सरो कुटुम्ब लग ने हमरा नहि अथी कर रहऽ दिअ नीक। आय तऽ अंगना में तऽ कथी बेइज्जत करत, ठीक तऽ लागत? अहाँ सबके ठीक लागत ने? हमर छोड़ू हाँ ने। तऽ हमरा तऽ बेइज्जत करबे करे। हमर तऽ भैया सबटा हाँ तऽ खर्चा भैया तऽ करबै नहि जाइ ने तऽ हमर भैया घरवला। हाँ घरवला हमर नीक रहितै तखन ई दशा हमर रहितै? हाँ, जे सब मिल कऽ हमरा बेइज्जत करतै, अहाँ केओ कि केओ केओ। हाँ, दोकानवला से लेलियै तऽ अकेले हमहूँ नहि खेलियै, अहाँ सब नहि खेलियै। तऽ सब मिल के खेलियै, बुझलियै? सब मिल के खेलियै। आइ कतौ जे अहाँ दुनू जाय काम करतियै, किछु तऽ कमा कऽ अनतियै, तखन लोक एतेक दऽ जनमितै जे किछु कहितै अरे हमरा? तऽ आब जहिया जेबै तहिया ने। अभी जे आयत जे अंगना में तऽ बेइज्जते ने करत। से एते दिन अहाँ सब किया नहि सोचलियै? किया नहि सोचलियै? एते दिन कतऽ गेल छल दिमाग? हाँ तऽ आबे भैया के तऽ भैयो के कहै छियै। हाँ। तऽ होइ छै जे पैसा लऽ कऽ हम जे छै मरि जेबै। कहियौ ने भैया का अथी कऽ। आइए गेलै भैया। अहाँके मतलब कोनो यऽ फिकर? हाँ, अंगना घर दोकान वाला के पैसा कला नहि दै छौ हैं? पहिले के कहलकौ? ओकरा टोकल? हमरा टोकल के बेइज्जत केलक। हम जे ओहि रास्ता से तऽ जाइ छियै, जब भी जाइ छियै तऽ ठोके लगै। हमरा पर रुआब देखाबै छै जे लोन लै छै सामान आ पैसा नहि दै छै। हम गेलियै ओकर दोकान कहियो देखै ले? ये तऽ आब हम अखनो हमरो भेटल छलै, हमरो कहलकै सएह बात। ई हमरा कहै छै अहाँ काहे बेइज्जत करत? हाँ, हमरा तऽ कथी घर पर साथे कथी बेइज्जत ले करत? लेते रे हैं? घर पर कहलकै। चोरा के लेने छियै। घर पर अइतै। जे कहने हेतै जे हमरा घर पर जाके कहियो तें ने। नहि, हम कहलियै, कहलकै आबै छियौ घर पर, तोहर भैया नहि मिले। एहन सुनू, अहाँ अपना भायसँ बात करू, बुझलियै? आब दोकानदार सबके जे कर्जा भऽ गेल छै, आब की हम करियै ने सब गोर लागै छी हम आब तऽ ठीक छै ने। बार बार जे हम माय से मांगू, भाय से मांगू, बाप से मांगू, हम नहि कऽ सकै छी। माय से मांगू, बाप से मांगू, ठीक छै ने, माय से मांगू, एक सबके गोर लागै छी, 10 बेर प्रणाम करै छी। ये पैसा हाँ? के बात पिछलो महीना 30,000 रुपया हम सबके उठा के देने रहू, रहत तखन ने। देखू, पैसाके बात नहि करै छी। पैसाके बात नहि करै छी। अहाँके भाय कहने रहथिन जे नौकरी लगा देबै, ओ वला बात करियौ, यदि खाली छै तऽ लगवा देतै अहाँके। कतऽसँ खाली हेतै? 2 महीना पहिले ही अहाँके कहने छल। हाँ, ई दोसर के महीना की तेसर महीना एक बात छी। बात करऽ मे की जा रहल यऽ? हम नहि ओहिके करब साथ- ओकरा सबसँ बात। 10 बेर हम ओकरा संग नहि गिरब। आ एक बार जे बात करियौ, बुझलियै? आर ओही साथे साथे जे कहि दियौ कि 30,000 रुपया कनि चला देतै, तब तऽ एकरा सबके दऽ देबै। कहियो ने जे फेर से अहाँके हाँ तीस तऽ हजार तू रुपैआ एते हल्ला चाही। करैत रह, माने हाँ? दुकान वाला एतै तऽ ओकर हम टेंशन भाय नहि। ताके नहि कहबै, ठीक छै ने? आब हम अंगने मे नहि नौकरी रहब, हमही जोगाड़ चलि जेबै लगेने बाहर। छी। बहुत भऽ गेलै। बुझलहुँ? हम नहि ने ओतऽ जाके बेइज्जत करू सुनब। नौकरी। हँ तऽ ठीके छै तहन। जा छियै। ठीक छै, आब जे जे हम कहब से से करू।